जे सामने में जे अपने लोकनि उंघाय लगबै तऽ तहन गीत भऽ जेतै अरण्य रोदन। जेना जंगल में लोक गीत गबैया, चाहे बाध में हमर चरवाहा सब भाई पीठ पर बैस के सलहेश के धुन देने छै, जिनका भले मैथिली जीव रहलैया, तऽ थपड़ी बजबै तऽ अपने के नींद टूटत। और दू तीन टा गप कहै छी, थपड़ी बजेबाक एकटा यौगिक कारण। रामदेव बाबा कहलखिन जे कपाल भाती नहि करू, अनुलोम विलोम नहि करू, भस्त्रिका भ्रामरी नहि करू, 6 किलोमीटर नहि दौड़ू, कोनो बात नहि छै। जे रामदेव बाबा कहलखिन जे अनुलोम विलोम भस्त्रिका भ्रामरी कपाल भाती किछु नहि करू, 6 किलोमीटर भोरे भोरे नहि दौड़ू, कोनो बात नहि, खाली जखन मोन प्रसन्न हुए 21 बेर थपड़ी बजा ले तऽ 21 तरहक रोग के निदान भऽ जायत। तऽ थपड़ी तैं बजेबाक चाही अपना काया के दुरुस्त करऽ के लेल सेहो। तऽ हम कोना चाहबै जे हम गबैत रहियै आ सामने वाला लोकनि भोज खा के गेलखिन तऽ दुखित भऽ जायत। तैं अपने लोकनिक नीक लोक स्वास्थ्यक कामना करैत हम निवेदन करै छी, एक बेर जोरदार थपड़ी अपने लोकनि बजा लेल जाउ, ई हमर निवेदन के मानल जाउ। दोसर कारण कहै छी, 21 बेर हम बजा बजा 14 बार बोलो, 7 बार पूरा ले लो रे छोड़ा। खैर, ब्रह्मा जी के दरबार में गाय महिष घोड़ा गधा कुकुर जानवर सब अनशन कऽ देलकै। जेना अखन मोदी जी के राज में जे पार्टी के मन होइ छै अनशन शुरू कऽ दै छै, तहिना अनशन शुरू कऽ देलकै। ओहिमे महिष सेहो गेल रहै आ महिष के आदत छै जतै बैसत बैसले बैसले गोबर गोंत आ नांगरि में लटपटा के मारत फच। ओ जे महिष पोसै छै से बेचारा दुख भोगत। हमहूँ जीवन में एक बेर पोसि के वही चलते ओकरा दूह जाय जाय कि ओ लटपटायल गोबर गोंत नांगरि दूध वाला डोल में के धऽ दिए, ओकरा हम हटौलहुँ। खैर, तो मारे फच, ब्रह्मा जी के ध्यान टूटलनि, की बात छियै? तो जानवर कहलकै जे अहाँ सृष्टिक रचना कहाँ तऽ नहीं केलिए, तऽ हँ मनुखक निर्माण हम ही केलिए आ हमरा सबक निर्माण हम ही केलिए, तऽ मनुख के किया दुरंगी खेल किया खेलेलिए? कहलकै की भेलो? मनुख के दूगो पैर देलिए अलग से, ओ पैर रख के चलि लिअ, बुलि लिअ, कबड्डी खेल लिअ, फुटबॉल खेल लिअ, साइकिल चला लिअ, मोटरसाइकिल चला लिअ, जतऽ मन होय ततऽ चलि जाउ। दूगो हाथ देलिए अलग से, गर्मी लगो तो पंखा डोला लिया, माछी लगो तो माछी रोमि लिया, मच्छर कटो तो मच्छर मारि लिया, ककरो छुबै के मन हो तो छुबि लिया, कतौ कुड़िया लगो तो कुड़िया लिया। आ हमरा सबके 4 गो खूर देलिए धरती में रोपि के, माछी रोमै ले एगो नांगरि देलिए आ ओहो नांगरि में जे धिया पुता में भजहा पकड़ि लेलक तो ओ जगह पर खाली हिलैत रहै छै, एकटा माछियो नहि भगै छै। ब्रह्मा जी कहलखिन सीरियस प्रश्न छौ, चलि जो राजा बाबू ओहिठाम, एक से एक कलाकार औते, बहुत संभ्रांत लोकक महफिल रहते, ओहिमे उद्घोष अनाउंसमेंट करते आशुतोष जे मिथिला के प्रसिद्ध उद्घोषक रामसेवक ठाकुर आबि रहला है। बहुत गोटे तो नाम सुनिए के थपड़ी बजेतो, हुनकर नाम नहीं लिखिए। थोड़े गोटे जहन ओ स्टेज पर औते तहन हुनका देख के थपड़ी बजौतो, हुनको नाम नहीं लिखे। तकरा बाद राम सेवक कहते थपड़ी बजबै ले, तकरा बाद थपड़ी बजेतो, हुनको नाम नहीं लिखे। तो जानवर के तहन ककर नाम लिखबै? कहलकै जे राम सेवकक नाम सुनि के थपड़ी नहीं बजबो, जे राम सेवक के देख के थपड़ी नहीं बजबो, आ जे राम सेवक के कहला पर नहीं थपड़ी बजबो, ओहि अभगला सबके नाम लिखने है। की करबै? कहलकै की करबै, अगिला जन्ममे ककरो घोड़ा, ककरो गधा, ककरो कुकुर, ककरो बिलाड़ि बना देबै। तऽ हमरा ई होइए केओ छूटि नहि जाय जे अगिला जन्ममे जे भेंट घाट हुए आ अपने सबमे से चाहे केओ कोनो कोखिमे अगर चल गेल जाय आ हमरा चिन्हैत रहब, हम नहि चिन्हब, आ पाछाँ से अहाँ कहबै हेयो राम सेवक बाबू यौ, हम तऽ अहाँके चिन्हब नहि। तऽ से चाहै छी जे एहिठाम जते गोटे होय से सबटा मनुखे रूपमे जाबत आबी एहि पृथ्वी पर मनुष्यक रूपमे आबी, तेँ एहि निवेदनके मानल जाओ आ एक बेर थपड़ी जोरदार बजा लेल जाओ।